देखियौ जे आइ भोरे अपने गेल छलखिन सब्जी लाबै लए, बुझलियै? से एकोटा चीज बाजारमे छोड़लखिन हँ नहि। मने अपन पसन्दके सभटा लेबे केलखिन हँ, लेकिन कते कते सभटा लऽ लेलखिन हँ। देखियौ, खाली तऽ साग बहुते छै। ई देखियौ, ई पालक बड़का बड़का गोके डंटी, 2टा मुट्ठी खूब बड़का बड़का गोके पालक लेलखिन हन। ई देखियौ, ई अरिकंचन लेलखिन हन, बहुते रास छै। ई लाल डंटी वाला जे अपन सबके साग होइया से लेने छथिन। एम्हर ई धनिया पत्ता लेलखिन हन। आ बैगन देखियौ कते लऽ लेलखिन हन, कए दिन तक ई बैगन सधतै। ई बैगन देखियौ। आर ई कोबी देखियौ, अपना सबके नम्हर नम्हर, आ पत्ता गोभी, टमाटर कते लऽ लेलखिन हन। ई धनिया पत्ता देखियौ, ई खीरा लेलखिन हन, बहुते रास छै। रवैया वाला बैगन सेहो लेलखिन हन, अदरक लेलखिन हन। मने किछो जे छै से बाजारमे छोड़लखिन हन नहि। सीम देखियौ, सीम हिनकर बहुत पसन्द छै तऽ सीम लऽ लेलखिन हन बहुतेक। आ सीम छै ने, 2 2 गो थैलीमे लेने छथिन। देखियौ कतेक रास सब्जी ई अपन अनलखिन हन आइ भोरे भोरे जाकऽ, बुझलियै? कतऽ जगह नहि छै, बहुते सब्जी लऽ अनलखिन हन। तऽ अपनेसँ सब्जी आनल करू, नहि तऽ पुरुष पात्र जाइ छथिन तऽ बहुते सब्जी लऽ आनै छथिन हमरा घरमे। आइ भोरे गेल छलखिन हन तऽ देखै छियै पूरा बाजार लागल छै, फ्रिजमे जगह नहि छै, ततेक सब्जी लऽ आनलखिन हन आइ। ठीक छै, जय मिथिला, जय मैथिली, बाय।